5 रुपया के 2 गो टॉफी। रमपम चाव चाव लेलिए? हाँ, रमपम चाव चाव। ला, नेपाल के एकदम फेवरेट छै ई। नेपाल में ई बहुत बेसी चलै छै। रमपम चाव चाव बहुत बेसी नेपाल में चलै छै। इंडिया, देखियो, भारत में आपका स्वागत है। चलू। कै साल, कै साल के भऽ गेलियै? मूड़ी कटि जाइ छै। कोनो बात नहि। कै साल के भऽ गेलियै? 78। वाह, पुरान लोग भऽ गेलहुँ आब अहाँ। आब हम दाढ़ी ताढ़ी कटा लिअ ने, से अहाँके तऽ चिन्ता हैत हमर दाढ़ीके। हँ, एकदम बड चिन्ता अइ। कनि एकरा हे एतबा, हे हे एतबा कऽ लिअ, हैया एतबा। छोट करा दे। एतबा, हैया एतबा। एते मारि कऽ, एते मिरचाइ रगड़ि कऽ कोनो फायदा नहि भेलै। जहन सुधारे नहि भेलै, एकर सब मेहनत व्यर्थ भऽ गेलै। आब हम सब विदा भऽ गेलहुँ हेँ घर लेल। स्टार लाइन स्कूल देखियौ ई अहाँके। आ नेपालमे वेदरो काफी बढ़िआँ छै एज कम्पेयर टू इंडिया, बिहार। देखियौ कते सुन्दर छै। देखियौ ने, पीके वाला हेलमेट पहिरने छथि, खाली रंग इनकर पियर नहि छनि। पीके वाला छै। आमिर खान स्कूटी चला रहल रहै स्पीडमे, आमिर खान। तो ई धनुष देख कऽ हमरा याद पड़ल जाहि दने गेल रहियै, शहीद द्वार, जनकपुर धाम जे छै। एही रास्ता से आयल रही और एही रास्ता से आब निकलि रहल छी। बहुत सुन्दर लेकिन बनेने छथि सब, लाजवाब लागै छै। जे छै अहाँके नेपालमे से मुश्किल एहि दुआरे भऽ जाइ कि गूगल मैप चलै नहि छै आ नेट इंटरनेट बन्द भऽ जाइ छै, तऽ पूछि पूछि कऽ आउ आ या तऽ जगह सब याद राखू। तऽ ई जगह हम याद रखने छलियै, एहि दने आब निकलि जेबै। देखियौ, गोल घुमबऽ पड़तै, दै छै। आ टाइम अहाँके एखन एहिमे 12:30 भेलै, एहिमे 5:15, कनि बढ़लैए घड़ी। विद्यापति जीके मूर्ति लागल छनि, प्रतिमा देखियौ। नेपालमे जहन अहाँ आयब तऽ अहाँके कोनो मैप नहि काज करत। अहाँके की करऽ पड़त? लोक सबसँ पूछऽ पड़त जे केना जायके छै, केम्हर जायके छै। आ एतुका लोक एते नीक नेचरके छथिन जे सही रास्ता बतेता। भारतमे तऽ अहाँ कहबै जे हमरा पूरब जायके मधुबनीमे, तऽ पश्चिम पठा देत। पुछबै जे रोड केम्हर जाइ छै, तऽ कहत रोड तऽ उम्हरे जेतै, अहाँके जाय पड़त, उल्टा जवाब। एतऽ लेकिन से नहि छै। मतलब मैपके काज नहि करतै अहाँके, इंटरनेट नहि काज करतै, इंडियन सिम बन्द भऽ जाइ छै आ तकर बाद अहाँ लोकसँ पूछि कऽ जेबै। हमसब दुनू जाए दिन एलहुँ हेँ, लोकसँ पूछे कऽ जाइ छी। जाए बेरमे कनि अपने तैँ ड्राइव करै छी, याद रहल, सरसरा कऽ निकलि गेलहुँ। आब हमसब एतऽ चेक पोस्ट पर छी। एतऽ चेकिंग हैत आओर निकलब। चेक पोस्ट पर देखियौ करैया कि नहि। कखनो करै छथिन, कखनो नहि करै छथिन। करता, निश्चित करता, चेक किया नहि करता? आब हमसब चेक पोस्ट क्रॉस कऽ गेलहुँ। आब बस, आब भारतमे हमसब प्रवेश कऽ गेल छी। बस हैया देखियौ, ई अहाँके अखन नहि केलहुँ हेँ, बस एक कदम दूर छी, एक कदम, एक कदम नहि, कनिक दूर छी भारतमे प्रवेश करै लेल। देखियौ, जाय बेरमे अहाँके भनसार तनसार कटबऽ पड़त, अबै बेरमे किछु नहि। अगर रमपम चाँव चाँव लैके मोन अइ तऽ नेपाली पाइके रमपम चाँव चाँव एतऽ लऽ लेबै बुढ़वा लग। बूढ़ा नहि छथि आब दोसर। देखियौ, thank you Nepal customs. आब एकर बाद हमसब भारतमे जेबै, लेकिन पहिले लऽ लेबै रमपम चाँव चाँव। कै रुपया छै? लऽ ले रमपम चाँव चाँव, 50 रुपया छौ। आओर कथी छौ? 50, 20, 70, आओर छै, आओर छै, आओर छै। हैया 100 रुपया छौ, लऽ ले। 100 के? हाँ हाँ, लऽ ले ने। नेपाली रमपम चाँव चाँव, जोर से कहै रमपम चाँव चाँव। रमपम चाउ चाउ। ओकरा कहै के छै दुकान वाला के, यौ रमपम चाँव चाँव, रमपम चाँव चाँव, चाँव चाँव। कोनो टॉफी दऽ दियौ, कोनो टॉफी, कोनो टॉफी दऽ दियौ। रमपम चाँव चाँव। भैया, एक बेर कहियौ तऽ रमपम चाँव चाँव। यौ, चाँव चाँव लेलही? 5 रुपया के 2 गो टॉफी। रमपम चाँव चाँव लेलही? चाँव चाँव कहाँ लेलही? हाँ, रमपम चाँव चाँव। ला, नेपाल के एकदम फेवरेट छै ई। नेपालमे ई बहुत बेसी चलै छै। रमपम चाँव चाँव बहुत बेसी नेपालमे चलै छै। देखियौ, रमपम तैयारी चाँव चाँव। एकरा काँचो खा सकै छी बना कऽ, लेकिन एहि बेर हमसब बना कऽ खेबै, काँच नहि खेबै हमसब। अहाँके नेपालके सरहदके पार कऽ कऽ देखियौ, गाड़ी आधा नेपालमे, आधा भारतमे, आधा भारत, आधा नेपाल। हे देखियौ, आब हमसब आबि गेलहुँ भारतमे। आ भारतमे अहाँ आबि गेलहुँ से केना पता चलत भेलियै? रास्ताके गड्ढा देखियौ, टूटल रास्ता देखियौ, देखियौ गाड़ीके हिला देखियौ। भंसार 0 किलोमीटर लिखल है, मतलब आब भंसार, ओना आब की भंसार, रस्तो नहीं याद है। हाँ, देना इंडिया, देखियो, भारत में आपका स्वागत है। चलू, देखियो, आबि गेलियै आब भारतमे। ई बॉर्डर क्रॉस कऽ रहल छी हमसब आओर बस एतऽसँ निकलब आ तकर बाद घर लेल। देखियौ एतऽ अहाँके आब बुझियौ हमसब इंडियामे छी, एतऽसँ ऑटो सब भेट जायत अहाँके बेनीपट्टी वगैरह लेल। एतऽसँ नियरेस्ट बेनिएपट्टी छै, तऽ बेनीपट्टी अहाँ जा सकै छी। मौसम बहुत बढ़िआँ छै, मौसम संग दऽ रहल है हमरा सबके आइ, ओहन रौद नहि छै, ओहन गर्मी नहि छै। आओर 5:38 भेलैए, जल्दिए घर पहुँच जायब। सब अहाँके निकलब पेपरौन चौक पर और ई सब अखन नेपाल जा रहल छथि बुझाइए। देखियौ ई पूरा अहाँके एकदम देहात एरिया गाँव वाला जगह सब छै। एतऽसँ हमसब आब हाईवे लेबै, ई कनि दूर अहाँके पेपरौन चौक पर रोड एकदम खराब रहै छै। एकर बाद हाईवे लेबै और सीधा सरसरा के घर। आइ हमसब एकदम ऑन टाइम घर पहुँचैके कोशिश करबै, 7 बजे तक पहुँच जाइ लेटेस्ट। देखै छियै ई ड्राइवर साहब गाड़ी बढ़िआँसँ नहि खींच रहल छथिन। तब रोड रोड बिसरि गेल रहियै। आइ देखियौ बेनीपट्टी तऽ घुमि जायके छै, याद रखने छियै जयनगर बेनीपट्टी। चलू जयनगर नहि जायके छै, बेनीपट्टी जायके छै। ओहि दिन हमसब अहाँके लोकहा चलि गेल रहियै चक्करमे, आइ हमसब घुमि जेबै सहीसँ। गे हमरा बुझल नहि कोन गाँवमे, लेकिन अचानक से देखलियै भीड़ आ हटिया लागल छै। देखियौ कलममे हटिया लागल छै, हम पहिल बेर देखलियै एहि तरीकाके जे कलममे हटिया लागल अचानक से बीचमे, गाँवके बीचमे कलममे हटिया। ई बेनीपट्टीके आसपास छै हम। हाँ आब देखियौ हेमना आबी ठाव कऽ के गोर लागै छै। आयुष्मान भव। कै साल के भऽ गेलियै? मुड़ी कटि जाइ छै। कोनो बात नहि। कै साल के भऽ गेलियै? 78। वाह, पुरान लोग भऽ गेलहुँ आब अहाँ। ओना परपोतो सबके पूरा हमरा खिलबै छथिन तऽ नहि छै, ताहि दुआरे नहि तऽ एखन रहितै गोदिएमे। तऽ आइ कथी सब व्यवस्था केने रही? जे केने छलियै सब चीज अहाँके देलहुँ हम। हम अहाँ स्वीकार नहि केलहुँ। जे स्वीकार नहि केलहुँ से हम पेपरमे मोड़ि कऽ लऽ जायब। स्वीकार नहि केलहुँ, इएह बात। हैया देखियौ कैम हैया देखियौ कैमरामे। अहाँ जे स्वीकार कऽ लैतहुँ आ खा लैतहुँ तऽ हमरा बेसी मोन खुशी होइत। हृदय प्रफुल्लित भऽ जेतै। प्रफुल्लित भऽ जैतहुँ, प्रफुल्लित भऽ जैतहुँ। आब हम दाढ़ी ताढ़ी कटा लिअ ने, से अहाँके तऽ चिन्ता हैत हमर दाढ़ीके। हँ, एकदम बड्ड चिन्ता अइ। कनि एकरा हे एतबा हे हे एतबा कऽ लिअ, हैया एतबा। छोट करा दिअ। एतबा हैया एतबा। काल्हि काल्हि पक्का। गोर लगै वला मुड़ी कटि गेलै। ओकरा कोनो बात नहि, मुड़ी कटि गेलै तऽ मुड़ी हैया तऽ थर हैया एमना माथा ठोकि दू, ओकरा विश्वास है ना। खूब आशीर्वाद दै छी। बोरा के बोरा, छिट्टा के छिट्टा, बोरा के बोरा, छिट्टा के छिट्टा, मोने मोने आब क्विंटले क्विंटले। हैया लिअ अहाँके हम खाउ। या भेलै ने बात। हैया हम लेट भऽ गेलहुँ, सब चलि गेलैए। नहि यै पप्पा सब चलि गेला केक कटवा कऽ, हम लेटसँ एलहुँ हेँ। पप्पा सबसँ पहिने फर्स्टमे। हम जनकपुर चलि गेल रही तैँ लेट भऽ गेल। गोर लगलही गुरुआइनके? हम गोर नहि देखलियै। तऽ नहि देखलियौ तऽ नहि लगलही। गिफ्टो भेटलै ने, खाली गोरे नहि लगल छलै, गिफ्टो भेटलै ने। ओ तोरीके ठीके छै। कथी हम तऽ लेटेसँ जानि अबै छी। आ देखियौ छोट छियै, समय पर आबू तऽ खटऽ बेसी पड़ै छै, ताहि दुआरे लेटेसँ। बाप रे, तऽ खटैके काजो बड्ड छलैए। की बात केलहुँ अहाँ, एहन बढ़िआँ लेकिन बात केलहुँ। हम अहीं दुआरे जल्दी स्पीडमे एलहुँ हेँ। हँ। हम नहि तऽ हमरा 9 बाजि जैते। आइ नहि अबितहुँ तऽ लेकिन मारि खैतहुँ अहाँ जरूर, एक थप्पड़ तऽ जरूर मारितहुँ अहाँके। आ परसू जे मारने रही फट्ठा लऽ कऽ। झूठ नहि बाजू अहाँ। नहि मारै छी तैँ पट्टा पटरा पड़ि जाय जहन पीठ पर ने, तखन नहि बाजतहुँ। देखै छी। हाँ, गाना गाना सुनि कऽ कट्टा दुनू हाथे में रहै छै सब गीत में, गाना में जतेक फट्ठा कट्टा नहि माँ, तैँ सब आवारा भऽ गेलैए। एक लाख आदमी बना देखलियै जे कहियो मतलब ओ हिन्दी नहि बजै छलै जेकरासँ अहाँ गप हमर मैम छलखिन हेँ, छलैए। मैम छलखिन हेँ, पहिले पढ़बै छलखिन 6th क्लासमे। मद्रासी छै ओ? कश्मीरी। देखलहुँ अहाँके ओ मतलब इंग्लिशेमे हाँ बात करै छलै। अकच ओकरा अकच करियै, हम कहियै जे हिन्दी बाजू तैयो नहि बाजै। आब एक दिन जेबै 2000 रुपया लऽ कऽ कहबै बाजब तऽ दिअ। बाजि लेत किछो, एक लाइन बाजि लेत, एहिमे कोन बात छै? आ खाली कहैके छै राम आम खाता है, एतबे के 2000। राम आम खाता है? नहि कहै छै है। हमसब 5 साल 6 साल ट्राई केने छै, नहि बजै छै, नहि बजै छथिन ओ मैम। कहबे नहि करतै। सब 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 गोलू मोलू मम्मीए लागे ने। देखो ने, एते मारि कऽ, एते मिरचाइ रगड़ि कऽ कोनो फायदा नहि भेलै, जहन सुधारे नहि भेलै, एकर सब मेहनत व्यर्थ भऽ गेलै। काकी मौसी, आब दाँत काटऽ के बीमारी रहै छै तऽ की कहै छै बकिन? दाँते तोड़ि देलक। केरा गाछ में दाँत काटि गेलै। बच्चा के? हँ। माय के। केरा गाछ में दाँत। जेना कुत्ता के नहि दै छै ओ रबड़ वाला बोन, तहिना मनुख के केरा। पहिले जे मतलब एके दू बेर काटै छै कान है तऽ ओ आदत छूटि गेल छै। तऽ ई बात तू किया नहि बुझलियै जे तू मिरचाइ रगड़ै छलिहे? हमरा ओते knowledge तोरो नहि। केरे गाछ अनबाक चाही। ओ बाड़िए मे केरा छलौ है, एकटा गाछ सुता दैते। हँ, ताहि टाइममे यूट्यूब नहि चलैते रहै तऽ हमरो नहि मिरचाइ रहै। नहि तऽ मम्मी हमर की करतै बुझल है? मनसरवा मे एकटा गाछ खींच कऽ धऽ दैते, अंगना मे सुता दैती। खाली गाछे छै केरा के पाछा मे। तहन